प्रणाम मिथिलावासी। बाहर भऽ रहल यऽ मूसलाधार वर्षा आओर अंशके छनि काल्हि जन्मदिन। आओर एखन तक हमरा 2-3 दिनसँ कनि सर्दी जुकाम लागल छलै, तऽ देखते छियै मौसम केहन भऽ गेल छै। लेकिन अंशके आब टाइम नहि छनि, काल्हि छनि जन्मदिन, हमर राजकुमारके काल्हि जन्मदिन छनि। तऽ चाहे तूफान होय, बारिश होय या किछो होय, एगो माँके लेल ओकर बच्चाके जन्मदिनसँ बड़का कोनो त्यौहार नहि होइ छै। आओर हम ओकरा बहुत अपना भरि नीकसँ सेलिब्रेट करै छी, हर बार किछु नया कोशिश करै छी जे नया जरियासँ हुनका खुशी दियनि। आओर हमरा खुद भी अपन जन्मदिन बहुत स्पेशल होइए, तऽ हम जहन अपन जन्मदिनमे भी बहुत एक्साइटेड रहै छी, तऽ हमर राजकुमारके जन्मदिन तऽ हमरा लेल कोनो त्यौहारसँ कम नहि अइ। तऽ बारिश होइ चाहे जे होइ, हम तऽ जेबे करबै शॉपिंग करै लए। अंश कहलखिन हेँ जे मम्मा एहि बाजी अहाँ हमरा घड़ी खरीद दिअ आओर टाइटन स्टोरसँ खरीद दिअ। तऽ कोनो बात नहि छै, भऽ जेतै। तऽ चलू शॉपिंग करै छी। आओर बताबै छी, हर बाजी की होइ छै कि अंश जहन किछु गिफ्ट सब आबै छनि तऽ 2टा 3टा घड़िए आबि जाइ छै। तऽ एहि बाजी अंश कहलखिन हेँ कि एहि बाजी एना नहि हेतै, सब पहिले हमरा गिफ्ट बता देतै जे कोन क्राइटेरियाके के देतै। सरप्राइज तक ठीक छै, लेकिन एके जेना गिफ्ट नहि हेबाक चाही। तऽ अंश जे छै से हमरा बाँटि देलखिन हेँ जे छै से की कहै छै घड़ी, आओर अपन पप्पासँ कोन डाइकार एकटा लेलखिन हेँ, जकर वीडियो अंशके फेसबुकपर अपलोड भऽ गेल, अहाँ सब देखलियै, आओर बाँकी आयत। तऽ ई हमर खिड़कीसँ देख लिअ सबसँ पहिले अहाँ सब वर्षाके झलक, केहन वर्षा भऽ रहल अइ से। तऽ एक झलक ई देख लिअ। वर्षाके अन्दाजा अहाँ सब साउंडसँ लगाए सकै छी। आओर अंश तऽ कपड़ा पसन्द करै छथिन, हुनकर पप्पा अंशके प्यार करै छथिन, तऽ ओ कहै छथिन पप्पा आब हम पैघ भऽ गेल छी, आब अहाँ एना नहि करू पब्लिक प्लेस पर। बाबा हो गया डन। तऽ देखियौ आइ काल्हिके बच्चा सब कते स्मार्ट भऽ गेल छै, ओकरा सबके सब पता छै जे पब्लिक प्लेस पर की करबाके चाही आओर की नहि करबाके चाही। से अंश हमरो कहैत रहै छथि, मम्मा अहाँ जखने हम कनि हमरा लागैए हम पैघ भऽ गेलहुँ, अहाँ हमरा कहऽ लागै छी हमर टुन्नी गै, हमर बौआ गै से। आओर इम्हर देखियौ वापसीके ई नजारा अइ, जाहिठमन अंश जहन घड़ी तड़ी अपन कीन लेलक तकर बाद जे छै से एतेक वर्षा होइ छलैए ओतऽ, आओर पूरा गलीमे मधुबनीके जे गली छै, खास कऽ कऽ जतऽसँ हमसब जाइ छी शंकर चौकके बाद, ओतऽ भरि घुट्ठीसँ बेसी पानि लागि गेल छलैए। जखन हम एलहुँ हेँ बाजारसँ तखनेके बात कहि रहल छी, 8:30 बजेमे एतेक पानि लागल छलैए आओर एकदम झमाझम कतेक पानि भेलै, आब अहाँसभ अन्दाजा लगाए सकै छियै। तऽ जँ आवश्यकता हुए तहने बाहर निकली, नहि तऽ बहुत बारिश भऽ रहल छै, अहूँसभ घरपर रही, सुरक्षित रही। से इसको बचाने के लिए भाई पानी अभी क्या ये देखो, बस इसको बचाने के अंश लिए। खुश, सारा शॉपिंग हो गया? हो गया, हो गया। ये कितना नंबर गिफ्ट है?